डाकू। मुश्किल से आदमी हेलो साथी सब, अहाँ सबके कहू हम सब अब अखन कतऽ छियै से मंजिल खोजि रहल छलियै, अखन तक मंजिल नहीं है। मंजिल नहीं भेटलै, थाकि कऽ सुतल छी रोडे पर, पत्थर पर, पत्थर पर। गाइस हम सब हिरिया आय की दादा थैया हम सब गाइस पत्थर पर सुति रहल छी। देखियौ पूरा ओंघरा गेल छी हम सब। कथी करू, शूटिंग करऽ जाइ छलियै, मंजिल छलै हमरा सबके, मंजिल के तलाश करऽ जाइ छलियै, मंजिल अखन तक नहि भेटलै। मतलब 2 अढ़ाई 3 घंटासँ हमसब मंजिलके तलाशमे छी, लेकिन लगेमे छियै। बहुत थाकि गेली ताहि दुआरे हमसब एतऽ बैसल छियै। देखियौ गाइस भीख मांगै छी हमसब, दे दो। देखियौ साथी सब, अहाँ सब सोचैत हेबै कि हमसब मतलब मीडिया लाइनमे काम करै छियै, ई लाइनमे फिल्म लाइनमे काम करै छियै तऽ हमरा सबके कते आनन्द हेतै, कते सुख हेतै। तऽ ई गलतफहमीमे नहि रहब गाइस, बुझलियै? हमरा सबके बड़ टेंशन है, बुझलियै? काम कऽ के कारी भऽ गेली। देखियौ केहन हमसब गोर चिट्टा छलियै, एकदम सब गोरा कारी हमर भऽ मुँह गेलै तरफ रौदामे बानर सन बौए लगी। बौएबते बौएबते। आ ताहिके बाद आसान नहीं है, मतलब शूटिंगो में जाइ छी दिखाइए तऽ हमसब आ हमरा सबके डायरेक्टर के हालत देखियौ, या देखियौ के मारे होलकी मारे डायरेक्टर साहब। बेहाल बानी हो, का बताई? हाँ? बेहाल बानी, का बताई? का बेहाल बानी हो? हैं? तोरा सबके हाल तऽ खराबे बा, हमरो हाल खराब बा। हाँ, लेकिन तैयो तैयो इहे लाइफमे हमसब बहुत एन्जॉय करै छियै जतऽ जाइ छी। जेना आब एते लम्बा रास्ता छलै, 3 घंटा से हमसब गाड़िएमे छियै, लेकिन तैयो एक जगह हमसब बैस रहली, एन्जॉय करै छी हवामे। सुन अभी देखियौ अते तऽ थाकि गेलियै, लेकिन एहि लए कऽ हवा जे नेचुरल हवा जे खाइ छियै तऽ मन होइया तऽ गमछा बिछा के सुति रहू। आ देखियौ हाँ। सब ओहने रिलैक्स नहि पड़ल छै, कोनो बात नहि, टेंशन नहि। आ संग ए एकरा सबके दिक्कत भेलै एकेटा चीज ला कि हमर गमछा छूटि गेलियै, नहि तऽ हमर गमछा रहितै तऽ केकरो गरम नहि लगितै। कैला कैला कि की? हमरा गमछा में एसी लागल। एसी है, कथी है? यस गमछा में हाँ। लागल छै एसी गे। आ संगही चटैया बिछैती बलम, अंगूरी सबोर के खियैती बलम, आ बेनवा डोलैती बलम, होटवा के ललिया चिखोइती बलम। ओहि लए तू केना जाय हम लगा देला चा। बहुत आनंद आबि रहल है। गाँव हमसब गाँव में छियै, गाँव कैमरा हो ने मोबाइल है। Hello guys, welcome to my blog Ishika Maithili blog. स्वागत है अहाँ सबके। हमसब अखन आइ नाइट शूट कर रहल छी, हमरा नाइट शूट के ब्लॉग है। तऽ साथी सब देखियौ अखन बजल है 10। आ अविनाश कथी कथी खेलके पूछता अविनाश? अविनाश कथी कथी भरोसे खेलके? वाला। दाल भात अदौल काकी माय भौजी। भरोसे बियाह कर, बियाह नहीं करबी? बौदी है, भौजी है। खुश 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 रह, इनका गोर लगबै, आशीर्वाद देबै। ले गोर लग, गोर लग, गोर लग। खुश रह, प्रगति उन्नति कर की ना। आरो कथी कहबै, सब आगे बतै थोड़ी कहबै। बियाह नहीं भेल। दिन भर बहुत गर्मी छलै साथी सब, गर्मी से हमसब मरै छलियै, ताहि दुआरे दिन में हमसब शूटिंग छोड़ि देलियै और नाइट के शूटिंग अखन कैली। आ बहुत गर्मी रहे, अखन हालत खराब, फेंट पर फेंट होइ छी हमसब। देखै छी ई छौरी फेंट भऽ जाइत रही। गाइस देखै छियै हमर मुंह नहि देखऽ दैया। गाइस नया मोबाइल के छै चलन चलन चलती, बुझलियै गाइस? जेना इहे कीन देने है तऽ कोई कीन देलकै, हमही सब किनलियै ना। हाँ, ग्रुप ग्रुप के ग्रुप किन है, ग्रुप के नाम लेता ना तऽ कथी? हाँ तू किनलही? हाँ। अच्छा ठीक छै, तऽ आब एको रुपया गाइस हमरा सब मंगतै तखन हम कहब अहाँके। एकटा लैपटॉप कीन दो ना। देखियौ ला ला ए, ला ला हल्का सामान के नाम कहल। एकरा कहै छी कुछ कीन देल तऽ कीन दे है। गाइस हम एकटा बस कीन देबै सिका ले बस, ओ दुर्गा पूजा आबऽ दियौ मेला में का डोजर लेब कि बस लेब से कहू। हमरा होइ छै एकरा झुकबो नहि पड़ै छै। गोर लगे तऽ बाजि के लगे है। खुश रह, खुश रह। तने गुड। चुप चापे छूले भी ना के चली। टांग के फेंक देतै ऊपर से धऽ दिया। देखिए ठीक है। देखियो गाइस तिथि तिथि अहाँ कहू टिटी रधिका कहू तऽ तखनी जे कते टिटही टिटही ई ठीक है गाइस ऊ कहै छलै दादी सही छलै उ जे कहे हवा लागि गेलै अहाँ कथी नहीं कैमरा में हमरा नहीं होइया हां बोलू की बोलै छी बोलू तू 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 बड़ नीक नाम रहै छै अहाँके ने आबे ओकरा टिटही नहि कहब नाइट सूट भरल है गाइस देखियो नहि ओ ओ कहै तिति दी लेकिन अखन हवा बड़ मस्त छै एकरा तो बैठ जा अरे मेरी गाड़ी में बैठ जा देखियो भाई हम दुनू साथ कतौ सीखै छियै बाइक बुढ़ौरा के लादि कऽ लऽ जेबै हॉस्पिटल तैला हां दोसर गाड़ी नहीं ला जाइए आरो हाँ हाँ बाइक नहीं उठतो ला ऑफ है ऑफ है ला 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 रेडी रोल रोल एक्शन छै लागल छै प्यार के बोखार चल चलो कमला के पार लागल छै गे ओहिमे खेलाइ छै अधिक कते पानी आगा एक बेर तो सीधा लगे चलि जेतौ भागू जल्दी बड़ी मुश्किल से टपले के बात बुझ लेने तो जाय पर तो जाय नहीं कर देने चाहे मिर्ची के देने घूम के बाप बुझली? मुश्किल से टपली साथी सब अहाँ सबके हम जानकारी दऽ दै छी कि आप कमला धार से अनजान नहीं करब कमला धार से मतलब ई देने हुलाकी हुलाकी मार हुलाकी मार्ग में अनजान नहीं करब बहुत डेंजर है हमसब बहुत बचि कऽ एलियै कनका से कुछो हो सक भऽ सकी है सावधानी हटी दुर्घटना घटी देखियौ हमसब आयल छलै तऽ ओते नहि बढ़ल छलै कनि मनि मात्रे बढ़ल छलै आब बहुते बढ़ि गेल बढ़ि रहलै पानी नावो अभी नावो बन्द भऽ जेतै आब धीरे धीरे। तऽ अहाँ ताहि दुआरे कहै छै ऊपर देने जाइ लए ऊपर देने ऊपर देने जाइ